आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छै कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांति सँ भरि देलियै यौ, खुशी आर शांति सँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मालूमे हैत कि हमरा सब अखन दोसर पत्रसँ के पोथीके अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहि क्रमबद्ध अध्ययन में एहि पोथी के दोसर अध्याय के 5 पद सँ लऽ कऽ 9 पद धरि देखब। जे आजुक अध्ययन थिक, हमरा सभक जे ई काज भेटल अछि, हमरा सभक जे प्रभुके महिमा करबाक अवसर भेटल अछि, एहि बातक लेल प्रभुके पहिने धन्यवाद दियौक। एहि द्वितीय अध्याय के 5 पदक पढ़ि कऽ जो अहाँ देखबै तऽ पायब कि प्रभु महानताके साथ अहाँक वा हमरा ऊपर नियंत्रण कऽ रहल छथि। अहूँ एकटा जीवित पाथरक जकाँ एकटा आत्मिक भवन बनितहुँ हेँ। जानैत छी जहियासँ पुरोहितक एकटा जीवित समाज बनि कऽ एहन आत्मिक बलिदानक चढ़ाउ जे यीशु मसीह के द्वारा परमेश्वरक ग्रहण योग्य होइक। पहिल पत्रसक पोथी 2 अध्याय तकर 5 पद एहि बातक कहैत अछि। ई बड मनभाव बात अछि जहन परमेश्वर अहाँक आह्वान कऽ रहल छथि। अहूँ एकटा जीवित पाथर बनि सकलहुँ हेँ। एहि क्रमबद्धता के साथ आजुक अध्ययन में हमरा लोकनि प्रभु के दिस ताकैत छी। दोसर जकाँ अहूँ एकटा जीवित पाथर थिकहुँ हेँ। अब हमरा सभक कोना के जीवित पाथर छी, एहि बातक ऊपर कने विचार करब। अब हमरा सब नव जन्मल अर्थात प्रभु यीशु मसीह में नव जन्मक अनुभव के साथ हुनक एकटा धियापुती बनल छी, अर्थात हुनक धियापुता भऽ कऽ अब हुनका संगे हमरा लोकनि चलि रहल छी। हमरा सब हुनका संगे दुख उठा रहल छी, किएक तऽ प्रभु हमरा सभक लेल दुख उठौने रहैत। एहिठाम प्रभु शब्दक अर्थ प्रभु यीशु मसीह के लेल छनि, अर्थात बदलल जिंदगी के स्वरूप में ओ हमरा सभक लग सबठाम ठाढ़ छथि जे सर्वदा जीवित रहैत छथिन। अहूँ एकटा जीवित पाथर छी आर अब अहूँ एहिठाम एकटा आत्मिक भवनक बना सकलहुँ हेँ। अहाँके स्मरण होइत पत्रसक स्वीकारक बाद ओ कहैत छथि जे मसीह यीशु जे जीवित परमेश्वर थिकाह, एहि बातक मानबाक लेल तैयार भऽ गेल छलाह। प्रभु यीशु मसीह हुनका कहलनि। मत्ती रचित सुसमाचार तकर 16 अध्याय के 16 पद सँ लऽ कऽ 18 पद में अहाँ एहि बातक देखै छी। पत्रसक अर्थ होइत अछि चट्टान, आ प्रभु यीशु मसीह हुनका एहि परिप्रेक्ष्य में बाजि रहल छनि, अहाँक एकटा घर अर्थात अहाँ अपन घर पाथरक ऊपर बनायब, किएक तऽ जे केओ पाथरक ऊपर घर बनायत ओ सुरक्षित रहताह आर हुनक मुद्रा बड मजबूत भऽ जेतनि। प्रभु यीशु मसीह में जे चट्टान थिकाह ओहि नेम पर हम अहाँक कलीसियाक पाथरक ऊपर बनायब, अर्थात अहाँक कलीसियाक निर्माण पाथरक ऊपर हैत। ओ पाथर आर दोसर केओ नहि प्रभु यीशु मसीह छथि। प्रभु यीशु मसीह नेबक के पाथर थिकाह आ प्रभु यीशु मसीह एहि बातक एहि रीति सँ ग्रहण योग्य छथि। जेना कि समौन पत्रस एकटा छोट पाथर छथि, अहूँ वा हम सेहो एकटा छोट पाथर छी आ हमरा में सँ एकटा छोट पाथर सेहो निकलि सकैछ जे आत्मिक मंदिरक बनाबैत अछि। हमरा सब नव जन्म प्राप्त मनुख छी आर एहि कारणे परमेश्वरक संतान भऽ गेल छी आर बनि गेल छी आर हमरा सब परमेश्वरक एहि मंदिर में राखल गेल छी। कतेक मनभावन आ नीक आर शांतिदायक कथा अछि, वचन अछि। आ जँ हमरा सब इफिसियोक पोथीक दिस जायब तऽ पायब जे ओहिठाम जाहि बातक हमरा लोकक बताओल गेल छल ओ कथा एहि बातक कहैत अछि कि संत पौलुस सेहो भवनक उदाहरण देने छलाह आ बाजने छलाह कि हमरा सब प्रभु यीशु मसीह के भवनक जकाँ थिकहुँ हेँ। अब अहाँ अनजान और परदेशी नहि रहलहुँ हेँ, अब अहाँ पौलुसक पड़ोसी और प्रभुक संतान छी आ बनि गेल छी। आर अपन महिमाक एहि कथाके ओ बता रहल छथि कि प्रभु यीशु मसीहक महिमा अब अहाँके जिंदगी से प्रकट होइत, किएक तऽ अब अहाँ हुनक धियापुता भऽ गेलहुँ हेँ। आर एहि बातक संत पौलुस सेहो कहैत छथि आ प्रभु यीशु मसीह ओहि भवनक कोनाक मुख पात्र थिकाह। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी में बहुत ठाम देखैत छी कि प्रभु यीशु मसीह ओहि भवनक के कोना के मुख पाथर थिकाह, जिनका ऊपर संपूर्ण भवनक निर्माण कयल गेल अछि। आ परमेश्वर पवित्र मंदिर में एहि बातक बाजने छथि और अहाँ एहि बातक अपन प्रभु के महिमा के विषय में बतावल गेल बातक देखै छी। इफिसियोक पोथी तकर 2 अध्याय तकर 19 पद सँ लऽ कऽ 22 पद धरि एहि बातक गवाही देवल गेल अछि। और आजुक युग में परमेश्वर एकटा मंदिरक बना रहल छथि आ ओ अछि परमेश्वरक जीवित मंदिर, जे केओ और नहि ओ अहाँ थिकहुँ हेँ। पापीक रूप में जहन मनुख हुनका लग आबैत छथि तहन हुनक आवरण कऽ कऽ हुनका पवित्र कऽ दैत छथि आरो परमेश्वरक के पवित्र मंदिर भऽ जाइत छथि। जे मंदिर प्रभु अहाँके देने छथिन तकरा अहाँ पवित्र राखियौक, तकरा अहाँ पवित्र राखी, यह प्रभु के मुख्य इच्छा छनि, अंतर्मनक इच्छा छनि। ओ नेव पाथरक नेव आर केओ नहि, मुदा ओ तऽ प्रभु यीशु मसीह स्वयं थिकाह। एकटा पवित्र सेवकाई वा पुरोहिताई एहि बातक बाजल जा सकैछ, अर्थात एहि पवित्र बलिदानक पिता परमेश्वर यीशु मसीह के द्वारा स्वीकार करल जा रहल छथिन। पतरस एहि प्रेरितक पोथीमे जे एकटा तस्वीरक एहिठाम दऽ रहल छथि ओ अछि पवित्र पुरोहिताई, अर्थात समस्त विश्वासी एकटा जीवित पाथर थिकाह आ समस्त विश्वासी पुरोहित थिकाह आ हमरा सब पवित्र पुरोहिताईमे बान्हल गेल छी आ आपदामे रही वा सुखद अवस्थामे रही हमरा सभक प्रभुक संगे रहबाक अछि। पतरसक राजाक विषयमे बाजि रहल छथि, अर्थात पतरस एहिठाम प्रभुक राजाक विषयमे बता रहल छथिन जे राजकीय पुरोहितक जकाँ अहाँ छी, किएक तऽ अहाँ राजकीय पुरोहित प्रभु यीशु मसीहके द्वारा नियुक्त कयल गेलहुँ हेँ। आ एकटा पुरोहितक काज अछि जे ओ पवित्र बलिके चढ़ाबैक आ जे बलिदान परमेश्वरक स्वीकार योग्य होइक वएह एहि बात करैक। एहिठाम मसीह यीशुमे जे बात अछि ओहि सबटा बातक पिता परमेश्वर प्रभु यीशु मसीहके द्वारा अहाँसँ स्वीकार करताह। अहाँक धनक रूपमे भने बहुत कम देवल गेल अछि, मुदा जे पवित्र जिंदगी अहाँके देवल गेल अछि, अहाँ अपन पवित्र जिंदगीसँ प्रभुके महिमा रूपी बलिदान दऽ सकलहुँ हेँ। आ हम एहि बातक बहुत बेर नहि बुझि सकै छलहुँ, मुदा अखन बुझैत छी, किएक तऽ पवित्र पोथीके क्रमबद्ध अध्ययनमे आबि कऽ एहि बातक हमरा लोकनि बड्ड पक्का पक्की सीख गेल छी। किएक नहि पवित्र भऽ सकैत छै? आ ई तऽ एहि बातक ऊपर निर्भर करैत अछि जे हमरा सब एकटा प्रयोग कऽ कऽ कोना कऽ करै छी। आ तहन अहाँ अपन आपके दोसर गपमे तहन अहाँ अपना आपके परमेश्वरके दऽ सकलहुँ हेँ। आ ई तऽ एकटा आत्मिक बलिदान छल। एहि कारणे ई बात पवित्र पोथीमे सेहो आबैत अछि, देखियौ हम सियोनमे कोना कऽ सिराके चुनल आओर बहुमूल्य पाथरक धरैत छी, आर जे केओ हुनका ऊपर विश्वास करताह ओ कोनो रीतिसँ लज्जित नहि होइताह। एहि बातक हमरा लोकनि पहिल पत्रसँ पोथी 2 अध्याय तकर 6 पदमे देखैत छी। एहिठाम पत्रस ओहि बातक स्पष्ट कऽ रहल छथि कि आब जे केओ मसीह यीशुमे छथि हुनका कहियो कोनो रीतिसँ लज्जित होयबाके अवसर नहि भेटतनि। ई प्रश्न यशायाह के पोथी तकर 28 अध्याय तकर 16 पद में सेहो आबैत अछि। एहि दुआरे प्रभु यहोवा एना कहैत छथि, देखियौ हम सियोन में नींवक एकटा पाथर राखलहुँ हेँ, एकटा परखल पाथर, कोनाक अनमोल और अति दृढ़ नेवक योग्य पाथर, और जे केओ विश्वास करताह ओ उतावला नहि हेताह। एहि बातक हमरा लोकनि यशायाह पोथी तकर 28 अध्याय आ तकर 16 पद में देखै छी। एकटा पक्का नेव एहि बातक बड़ कठिन प्रखर कऽ देवल गेल अछि, आ जे केओ विश्वास करताह ओ कहियो एम्हर उम्हर नहि जेता आ नहि हुनका केओ एम्हर उम्हर कऽ सकैत छथि। ई पाथर प्रभु यीशु मसीह के प्रतीक अछि आ पवित्र पोथी के संदर्भ में ई बात स्पष्ट करैत अछि कि जँ अहूँ एहि तरहक विश्वास राखैत छी तहन अहूँ प्रभु यीशु मसीह के ओहि संदर्भित भाव में स्वयं के लऽ जा सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौ पहिल पत्रसक पोथी 2 अध्याय आ तकर 7 पद के। एतद अहाँके लेल जे विश्वास करैत छी ओ तऽ बड्ड बहुमूल्य छथि, मुदा जे विश्वास नहि करैत छथि हुनका लेल जाहि पर पाथरक राजमिस्त्री सब निकम्मा ठहरौने छलाह वएह कोना के सिरा भऽ गेलाह। आब हुनका लेल जे विश्वास करैत छथि ओ तऽ बड्ड महत्वपूर्ण कथा कऽ रहल छथि आ पवित्रताक बाद वएह आबै छथिन। सही अनुवाद तऽ इएह अछि जे आब जे केओ विश्वास करैत छथि ओ बड्ड पैघ भऽ गेल छथि। किनका नजरिमे? तऽ प्रभुके नजरिमे। आ देखियौ ई तऽ प्रभुके बड्ड महान कथनक अछि आर ओ पवित्रताक दिस मनुख जातिके लऽ जाइत छथि आ इएह कोनाक पाथर प्रभु यीशु मसीह थिकाह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पत्रसक पोथीमे देख रहलहुँ हेँ। आ जहन आ जहिया आ जतऽ ओ पत्रस एहि बातक अर्थात प्रभु यीशु मसीहके शोणितक प्रयोग करैत छथि ओ पवित्र आओर धन्य शब्द प्रयोग कऽ रहल छथि। आ समौन पत्रस अपन शब्दक प्रयोगमे बड्ड संख्यात्मक आ आशासँ भरल छथि। जँ अहाँ हुनका देखबै पढ़ब तऽ पायब ओ आशासँ भरल लागैत छथि। आब हुनका लेल जे विश्वास नहि राखैत छथि आ जाहि पाथरक राजमिस्त्री सब तिरस्कृत कऽ देने छलाह, हटा देने छलाह, वएह पाथर कोनाक पाथर भऽ गेल आ इएह पाथर मुख्य पाथर भऽ गेल अछि आ समस्त कथाके बताबैत अछि आ ओ कोनाक पाथर आर केओ नहि मुदा स्वयं प्रभु यीशु मसीह थिकाह। एहि बातक स्पष्टीकरण हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। आ ठोस लगाबैवला पाथर आओर ठोकर खायवला चट्टान भऽ गेल अछि, किएक तऽ ओ तऽ वचनक नहि मानबाक ठोकर खाइत छथि आओर एहि बातक लेल ओ ठहरावल सेहो गेल छलाह। पहिल पत्रसक पोथी तकर 2 अध्याय तकर 8 पद एहि बातक कहैत अछि। ई पद पवित्र बाइबिलक के बड महत्वपूर्ण पदमे सँ एक पद अछि। अहाँक स्मरण होइत जे ई प्रश्न भजनक पोथी तकर 118 भजन आ तकर 22 पद मे कयल गेल छलैक, अर्थात ओतौ एहि बातक दिस इशारा कयल गेल अछि। राजमिस्त्री एहिठाम देखियौ कने, आ राजमिस्त्री जाहि पाथरक निकम्मा ठहरौने छलाह वएह कोनाक सिरा भऽ गेल छथि। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हेँ भजनक पोथी तकर 118 भजन आ तकर 22 पद। आर एहिठाम एकटा परम्परा अछि जे हमरा सभक उठा कऽ सुलेमानक मन्दिरक लगमे लऽ जाइत छथि, आर जे मन्दिर यरूशलेममे रहैक। एहि मन्दिरके बड पवित्र कयल गेल रहैक, किएक तऽ पिता परमेश्वरक इच्छासँ एहि मन्दिरक निर्माण कयल गेल रहैक। पहिल राजाक पोथी तकर 6 अध्याय तकर 7 पदमे हमरा सब पढ़ैत छी। कने अहूँ एहि बातक देखियौक। बनाबैत कालमे भवनक एहन पाथरसँ बनावल गेल जे ओतऽ लऽ जाबैसँ पूर्व गढ़ि कऽ ठीक कयल गेल छल और भवनक बनाबैत काल हथौड़ा, वसूली आर कोनो प्रकारक कोनो औजारक शोर कहियो सुनाय नहि पड़ल रहैक। पहिल राजाक पोथी तकर 6 अध्याय तकर 7 पद एहि बातक कहैत अछि। आ जहन ओ सब मंदिरक लगमे पहुँचलाह तहन हुनका भवन अर्थात प्रभु के भवन तैयार भेटलनि और कोनो प्रकारक शोर ओ सब नहि सुनने रहथि। एकटा परंपरा बताबैत अछि जे पाथर ओहिमे लगावल गेल छल ओ बड नीक और बड ऊँच कोटिक कारीगरीसँ बनावल गेल पाथर छलैक। एतय हमरा लोकनि देखै छी जे ओहि कालक के कलाविद सब, ओहि कालक के तकनीकी कार सब लोक कतेक सशक्त आ कतेक उच्च कोटि के मन स्थिति राखऽवला सब छलाह, किएक तऽ ओ सब प्रभु के भक्ति में, प्रभु के भय में, प्रभु के ज्ञान में ओहि काजक सम्पादन कयने रहथि। आ ओ तऽ एक स्थानसँ दोसर स्थानक दिस आबि गेलाह आ मंदिर तऽ बनि गेल, मुदा ओ कोनाक पाथर स्थान रहि गेल छल। आ हम तऽ बातक आरम्भेसँ कोनाक पाथर अहाँक लगमे पठा देने छलहुँ हेँ आ ओ तऽ असलमे कयलथि जे ओ एहि पाथरक घाटीमे छोड़ि कऽ आबि गेल छलाह आ बट जतऽ हेताक बाद पुनः ओहि पाथरक घाटी पर पहुँचाओल गेल छल। आ ओ सब तहन देखलाह जे ओ पाथर सही स्थान पर घुरि कऽ पुनः आबि गेल अछि कि नहि। आ जँ ई परम्परा अछि तऽ जे पद आगाँ हमरा लोकनि देखैत छी ओहि पदक सत्यापनक बखान होइत अछि। जाहि पाथरक राजमिस्त्रीगण तिरस्कृत कऽ देने रहैक ओहि पाथरक हमरा लोकनि देखैत छी महत्वपूर्ण पाथर भऽ जाइत अछि आर ओ कोनाक सिरा भऽ जाइत छथि। एतद अहाँ जकरा बहुत छोट बुझैत छी ओहि बातक परमेश्वर बहुत पैघ कऽ दैत छथि आ वएह पाथर कोनाक मुख्य पाथर भऽ गेलाह। चट्टान एहिठाम प्रभु यीशु मसीहके दर्शाबैत अछि आ जहन ओ एहि संसारमे आयल छलाह ओ अपने लोकक द्वारा छाँटल आ तिरस्कृत कयल गेल छलाह। ओ तऽ अपना लोकक लगमे अयलाह, मुदा हुनक अपन लोक हुनका नहि चिन्हलनि, हुनका स्वीकार नहि कयलनि। एहि बातक हमरा लोकनि यूहन्ना रचित सुसमाचार 1 अध्याय के 11 पद में देखैत छी। ओ मात्र नहि, ओ आजुक युग में छाँटल जकाँ रहैत छथि। हमर मित्रवर, प्रभु यीशु मसीह एहि बातक बड स्पष्ट कऽ दैत छथि और ई घटना हमरा सभक एकटा बड अद्भुत उल्लेखक लगमे लऽ आनैत छथि जे ई कहैत अछि कि मसीही विश्वासी अर्थात जतेक लोग मसीह यीशु पर विश्वास रखैत छथि जे ओ हमर उद्धारकर्ता छथि, हुनका एहि बातक हर्षोल्लास सहित घड़ी हुनक हृदय में बनल रहैत छनि कि प्रभु यीशु मसीह हुनक उद्धारकर्ता थिकाह आ समस्त बात में हुनका ओ मदद कऽ रहल छनि। आ जाबे दाबे धरि हमरा सब ओहि तरहक जिंदगी जी रहल छी ताबे धरि प्रभु यीशु मसीह के जीवित प्रभु के रूप में हमरा लोकनि के स्वीकार करबाक अछि। अहाँ एखन धरि स्वीकार कयलहुँ हेँ कि नहि, ई तऽ बात अहाँके ऊपर अछि। एहिमे कोनो जोर जबरदस्ती वा दबाव नहि थिक, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जे बात सत्यक रूपमे प्रकट नहि भेल अछि ओहि बातक नहि मानबाक चाही। सामान्य मसीही जिंदगी जे अहाँ जी रहलहुँ हेँ, मुदा अहाँ एकटा चुनल वंश और राजपदधारी याचकक समाज और पवित्र लोक और परमेश्वरक निज प्रजा छी। एहि द्वारा जे अहाँके अन्हारमे सँ अपन अद्भुत इजोतमे ओ बजौने छथि, हुनक गुणानुवाद करियौक। एहि बातक हमरा लोकनि पहिल पत्रसक पोथी 2 अध्याय आ तकर 9 पदमे देखै छी। ओ एहिठाम हमरा सभक लेल बहुत तरहक नीक कथा बाजि रहल छथि। हमरा सब तऽ चुनल वंश परम्परामे सँ छी, अर्थात प्रभु यीशु मसीह विशेष कऽ कऽ अहाँके वा हमरा चुनने छथि। अर्थात हमरा लोकनि जे प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ लेने छी, राजपदधारी याचकक समाज भऽ गेल छी। ओ हमरा सभक राजपदधारी आर याचकक समाज बना देने छथि। एतय हमरा लोकनि देखै छी हमरा सब साधारण लोक नहि, मुदा हुनक अपन प्रजा छी आ नीक होइत अनुवाद ई जेना बाजल जा सकैछ कि ओ हमरा सब गोटेके स्वयं अलग कऽ देने छथि, किएक तऽ ई हुनक अनुग्रहके कारण भेलैक। एहिठाम एहि बातक एहि तरह बाजल जा सकै छै जे हमरा सब एकटा चुनल प्रजा छी, ई तऽ एकटा चुनल समाज अछि जे स्वयं प्रभु हमरा सब गोटेके अलग कऽ देने छथि। पवित्र बाइबिलमे चुनल प्रकारके दोसर गपमे पवित्र बाइबिलमे चुनलाके 2 प्रकारक लोक बताओल गेल अछि। अहूसँ स्पष्ट हैत बजनाइ कि पवित्र बाइबिलमे 2 प्रकारक लोक छथि जे चुनल छथि। एक छथि इसराइली राष्ट्र जे चुनल राष्ट्र कहबैत छथि आ दोसर कलीसिया सेहो एकटा चुनल राष्ट्रक जकाँ छथि। ई दोनो चुनल बात प्रभुके दिससँ छनि। एहिठाम एहि दुनूके ऊपर प्रभुके विशेष कृपाके हमरा लोकनि देखै छियनि। जे हुनका सभक ऊपर भेलनि। आर एहि सम्बन्धमे ई तऽ अवश्यक बाजल जा सकै छै जे अहाँ अखन चुनल प्रजाक जकाँ नहि लागै छी। अखन तऽ अहाँ निश्चित रूपेण एकटा चुनल प्रजाक जकाँ नहिए लागैत छी। एहि बातक जोर दऽ कऽ प्रभुक महान दास बेर बेर बाजैत छथि कि निश्चित निश्चित रूपे अहाँ अखन एकटा चुनल प्रजाक जकाँ नहि लागि रहलहुँ हेँ। मुदा इसराइल तऽ मात्र चुनल प्रजा छलाह। जहन अहाँ सब प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कयने छलहुँ हेँ तहन ओहि कालमे ई बात अहाँक संगे देखाइ पड़ैत छल, मुदा अखन ओ बात देखाइ नहि पड़ैत अछि, किएक तऽ कलीसियामे आबैत जाइत अहाँक जिनगीमे मलिनता आबि गेल। अहाँक जिनगीमे तऽ खूब झलकनाइ अयबाक चाही, मुदा ई नहि भेल। एम्हर जे विश्वासीक आदर प्रभु यीशु मसीहक नजरिमे छनि तकरो अहाँ किछु कम कऽ रहलहुँ हेँ। एहि बातक लेल सावधान रहब। पतरस एहि बातक लेल विश्वासी सबके बाजि रहल छथि कि स्मरण राखब कि अहाँ कोनो अनेरे बा अधलाह लोग नहि छी। अहाँ याचकक समाज, चुनल प्रजा आर अलग कयल गेल लोक थिकहुँ हेँ। एतद अहाँके एहि बातक बड स्मरणार्थ देखबाक अछि कि कोनो ऐतिहासिक पृष्ठभूमि एहि बातक प्रमाणित करैत अछि, मुदा परमेश्वर एहि बातक प्रमाण पत्र अहाँके दऽ रहल छथि कि अहाँ चुनल समाज अर्थात याचकक समाज और अलग कयल गेल विशेष मनुख छी जे हुनका नजरिमे। मुदा एहि दुआरे अहाँ ई नहि बुझब कि अहाँ कोनो विशेष छलहुँ हेँ, नहि, मुदा ई तऽ प्रभुके असीम कृपा भेल जे आजुओक युग धरि परमेश्वर अहाँके ऊपर कृपा कयने छथि। आजुओक युगमे ओ अहाँके ऊपर कृपा पात्र छथि, अर्थात ओ अहाँके कृपाके सङ्गे रहैत छथि, अर्थात ओ चाहैत छथि कि अहाँके ऊपर परमेश्वरके कृपा बनल रहै। तेँ ओ कहैत छथिन कि जे अहाँ राजपदधारी बनि गेलहुँ हेँ। ई दुनू यहूदी वा गैर यहूदी सब केओ एहि श्रेणीमे आबि गेल छथि। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीसँ सत्यापन कऽ कऽ देख सकैत छी। एहि बातक सत्यापन पवित्र पोथीमे बेर बेर होइत अछि। आ ओ सब एखन कलिसियामे प्रभुके एकटा नव सम्बन्धमे आगाँ जा रहल छथि जे मनुख जातिके लेल बड हरखके बात अछि, बड नीक बात अछि, बड सुखद बात अछि, बड आनन्ददायक बात अछि। हमरा सब मसीहके लगमे आबि गेल छी, मुदा ओ कहैत छथि जे हम तऽ हुनका चुनि नेने छियनि। एहिठाम धियापुताके जे झोपड़पट्टीमे रहैत छथि हुनक एकटा खेलक अहाँ देख सकै छी जे गरीबीके खेला अछि। झोपड़ीमे किछु धियापुता पाबनिक बजा रहल छलाह। एकटा खेलाके ओ दुकान दऽ कऽ लऽ गेल रहथि आ तहन ओतऽ कहला कि देखियौ ई अहाँके अछि, ई हमर अछि। किएक तऽ ओहि बातमे ओ बुझलाह कि जे हमरा लगमे अछि इएह सबसँ बेसी कीमती अछि, सबसँ बेसी दामी अछि। मुदा जहन कालान्तरमे हुनका पता लागलनि कि जे अहाँके लगमे अछि ओ सबसँ बेसी कीमती खिलौना नहि थिक, तहन अहाँ कोना कऽ बाजि सकै छी? इएह बात आजुक युगक विश्वासी लोकक छनि, किएक तऽ हुनका ई लागैत छनि कि जे हमरा लगमे अछि एहिसँ बढ़ि कऽ आओर केओ नहि। जरूर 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 अहाँके लगमे प्रभु यीशु मसीह छथि, एहिमे कोनो शक नहि। ओ सबसँ नीक छथि, सबसँ बढ़िआँ छथि, सबसँ पवित्र छथि, दयालु छथि, कृपा निधान छथि, सर्वशक्तिमान छथि, एहिमे कोनो दुमत नहि। मुदा जँ अहाँ एहि बातक लग घमण्ड करब कि अहाँ अलग कयल गेल राजपदधारी प्रजातिको हैं, तहन अहाँ निश्चित रूपेण परमेश्वरक नजरिमे खसि जायब। यह अछि गरीबीके चुनाव, और एहि तरह अहाँके चुनाव करबाक नहि अछि, किएक तऽ अहाँके चुनाव स्वयं प्रभु यीशु मसीह कयने छथि। धियापुता अहाँ हुनक छी, मुदा जहन ई सबटा बात ओ अहाँके बाजैत छथि तहन यीशु मसीहके दिस अहाँ ताकैत रहू आ हुनका दिस अपन ध्यान बनौने राखू, जाहिसँ ई बात अहाँके जिंदगीमे स्पष्ट भऽ जायत। आ ओ बात बड सकारात्मक अछि। यूहन्ना रचित सुसमाचार 15 अध्याय के 16 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकलहुँ हेँ। अहाँ हमरा नहि चुनलहुँ हेँ, मुदा हम अहाँके चुनने छी। एहि बातक हमरा लोकनि यूहन्ना रचित सुसमाचार 15 अध्याय के 16 पद में देखैत छी। आर एहि बातक जाननाइ बड अद्भुत अछि, आ ई बात सेहो अद्भुत अछि जे ओ हमरा सभक चुनने छथि आ ओ हुनक चुनाव छनि, किएक तऽ प्रभु यीशु मसीहक चुनाव बड अद्भुत छनि। परमेश्वरक चुनावक ऊपर केओ अंगुरी नहि उठा सकैत छथि। अब हमरा सभक एहि पदक दोसर मुख्य बातक देखबाक अछि। हमरा लोकनि एखन एहि पदक पहिल मुख्य बातक देख रहल छलहुँ हेँ। हमरा सब तऽ राजपदधारी और याचकक समाज थिकहुँ हेँ, आ जँ हमरा सब पुरान नियम में जायब ओतऽ जाकऽ देखब तऽ पायब जे परमेश्वर सम्पूर्ण इसराइली राष्ट्रक अपन पुरोहित होयबाक लेल चुनने छलाह। आ ई हमर विश्वास अछि जे इसराइली शब्दक कालमे, अर्थात जाहि कालमे परमेश्वर हुनका चुने रहनि, ओ हुनक महिमाक अनुसार हुनका संगे संगे नहि चललाह। एहि द्वारा हुनका बीचमे तरह तरहक काजक लऽ कऽ प्रभु परमेश्वर अलग अलग काज हुनका सभक दऽ देलनि। तहन सब केओ पुरोहित भऽ जैताह, अर्थात राजपदधारी याजकक समाज। आ ई बात एहिठाम धरती पर सेहो होइत अछि। आब जे होइक, ओ पाप कयलाह आ तेँ ओ परमेश्वरक एके गोत्रक चुनलथि आ पुरोहित भाव सभक नहि भेटलनि। एतद हमरा लोकनि देखै छी, जाहि गोत्रके ई काज करबाक भेटलनि ओ आजुक युगमे एहि धरती पर कोनो पुरोहिताइक सेवा नहि कऽ रहल छथि। आ जाहि पुरोहितक परमेश्वर स्वीकार करताह, हँ, एक गोटेक ओ चिन्हैत छथि, एक गोटेक ओ स्वीकार करैत छथि, ओ थिकाह प्रभु यीशु मसीह। मात्र ओ जेना मसीह यीशुमे छथि, जे प्रभुक पुरोहित छथि, आ ओ पुरोहित थिकाह। प्रभु यीशु मसीह सेवक और पुरोहित दुनू थिकाह। इसराइली के पुरोहिताइक सेवा हुनका आब स्वीकार नहि छनि, किएक तऽ ओ सब परमेश्वरक महिमासँ वंचित भऽ गेल रहथि। प्रभुक महान दास अपन गवाहीमे कहैत छथि जे हम एकठाम प्रभुक वचनक प्रचार कऽ रहल छलहुँ हेँ, अहाँ तऽ एकटा एहि बातक देखैत छी जे ओ सब एहि शाब्दिक अर्थक सामान्य जकाँ नहि बुझैत छथि। आब जे एहिठाम हमरा सब तेसर मनुखक दिस ताकैत छी तऽ पाबैत छी कि हमरा सब एकटा पवित्र राष्ट्र छी आ परमेश्वर पवित्र राष्ट्रक दिस अपन नजरि सैद घड़ी गड़ौने रहैत छथि। एकर अर्थ यह भेलै कि प्रभुक दया हुनक पवित्र राष्ट्रक ऊपर सर्वदा होइत रहैत छनि। एतद हमरा लोकनि एहि बातक बुझलहुँ हेँ कि प्रभु पवित्र छथि और ओ चाहैत छथि कि हुनक प्रजा पवित्र रहैक, तहने ओ हुनका अपना संगे राखि सकैत छथिन। आब आजुक अध्ययन अहाँ हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में अहाँ से पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँके जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।